छोटकी, की भेलै यै? ये कथी कऽ रहल छियै घरमे? कुछो नहि, एना सामान सब सैते रहियै, हमर शादी के जे रहै ने सैटा, ओ सब सैत उसार करै रहियै। ओ। ई बुढ़वा बुढ़िया कतऽ गेल? हमरा की पता कतऽ गेलै, जतऽ जायके जाय दियौ। एना सुनू ने, अपना आरके जल्दी जल्दी बनाबू ने, खा लेबै, भूख लागल छै। हँ, खा तऽ लेबे करबै। आइ अहाँके जे शादी के साल गिरा छलै आ पहिला शादी के साल गिरा छलै, एते सुन्दर से तैयार आर भेलियै, तऽ कोनो होटल आर लऽ चलतियै ने हमरा आरके खुआबै लेल? होटल की, एतै मंगा देबै लेग पीस। घर लेग पीस? हँ। गई माय गई! और जे होटल में जेबै से अपने हाथ से बना के दुनू गोटा खेबै तऽ ठीके नहि हेतै? कहै छै छोटकी। पता है, लेग पीस खेला हमरा कते दिन भऽ गेलै। अहाँ एलहुँ हन आ ताहिमे आइ तऽ अहाँके शादी के सालगिरह है, तऽ खाइए लेबै ओहिके खुशी मे। ठीके छै। सुनू ने। हँ। बुढ़वा बुढ़िया के नहि दै के है, से बात के ध्यान देने रहब। ओ तऽ हम नहि तऽ जानै छी। बिलाइ नहि सुंघारी लैते चलि एतै खाय लेल। बुढ़वा बुढ़िया? हँ, दुनू एक एक नंबर के जिबलाहा जिबलाही है। तऽ एना करू ने, अपना आरके बनाबै छियै, अपना आरके खा लेबै आ बुढ़वा बुढ़िया एतै तऽ की बुढ़वा बुढ़िया के दए देबै? मारबै हँ, इहाँ हम सब नहि देबै बिछाड़ि देबै छियै। बुढ़वा बुढ़िया के। तहन की, अहूँ ठीक छै तऽ ने? अहूँ तऽ देखे रहल छियै एक साल से बुढ़वा बुढ़िया के ड्रामा केहन छै तऽ से। सही मे कहै छियै, एक साल रहऽ भेलै दियौ। तऽ की हमे नहि जानै छियै ई सबके खेला लीला? ठीके यऽ, बनाबू तऽ जल्दी। हैया, हम बना लै छी, अहाँ बैसू ने। अहाँ छी तऽ कनि हमरा मोनो लगैया। नहि तऽ मोन नहि लागैया? नहि, ओना अकेले मोन लागै छलै। बुढ़वा बुढ़िया देखै छै, ओकरा सोहाय छै फुटनी नजर बुढ़ौरा के। कनिया। आबि गेल लोटा लए कऽ। की कहै छथिन? खाइ ले लाबा। खाय ला दिया? हाँ, बड़। देखै छथिन, अभी आँच जोड़बे केलियै हन, धदरो नहि होइ छै, धुआँ है सौंसे। खाना बनबो करतै तब ने खाना देबन आँय? यानी बुढ़वा के भूखे मारि देबहक, ऐं? तऽ बूढ़ शरीर भेल, ऐं? खेलहे पिलहे पर न शरीर बसतै, ऐं? ओकर ठीका हम लेने छियनि। बुढ़वा भऽ गेल कि तकर ठीका हम लेने छियनि आँय? जाकऽ बुढ़िया कतुर बना कऽ खाना देतन। बुढ़िया के हाथ में लखुआ मारि देलक। हाँ, यऽ बुझा के सएह है। है, केना बजै छ, ऐं? केना बजै छियै? पुतोह भक एहन बात बजै छ दुनू टा। हमरा आरके काम करैत करैत एतऽ हाथ खिया गेलैया ज्यादा एतऽ तऽ पर खाइ लए खाँसी बना नहि कऽ नहि देबह, ऐं? नहि बनलै हन, खाय लेल लोग बेटा कथी लए जन्माबै छै, ऐं? बेटा के बियाह किया करै छै कि घर में पुतोह एतै, सास ससुर के सेवा करतै। हे, चुपचाप रहतै तऽ लाठिए लाठिए हिया देबै 250, बुझलखिन कि नहि? उठो एतऽ से। भचर भचर एतऽ पर आबि कऽ दम्मा भऽ गेल, ढो ढो करै छथिन एहिठाम। हे ये, बीमारी पटि जायत दम्मा के। कनिया। जाँच रह नहि। ये कनिया। एगो आबि गेल कनिया कनिया करते। की कहूँ, दूरा पर तक से गोबर करसी सब घूर धुइया सब हम कऽ देलहुँ हँ। आब हमरा भूख सा लगैया, चाउन आबैया। खा ले हमर करेजी, खोला। दिअ किछु खाय लए। कुछ खा ले। ओ जो कल पर बर्तन रे, धो लेलियै? हाँ कनिया, सब धो लेलहुँ। धो लेलियै? हाँ। आइ आइ एकर शादी के सालगिरह छलै तऽ भेल एको बेर जे किछु बनवा के दऽ दै छै सोना चांदी कनिया के? कनिया, जहिया हमर हाथ काबू रहे तहिया तऽ सबटा हम करिए। अच्छा, आब ठीक हमरा छै। हाथ मे अच्छा, किछो हाथ छै। काबू नहि छै तऽ इएह दए दियौ। ई तऽ सोने के हन, दऽ देथुन। हँ, दियौ। कनिया, देख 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 देखी तऽ, देखी तऽ दुनू हाथ टा के। काबू रहे तहिया सब दियौ। आब तऽ सबटा खेती बाड़ी कोठी भंडी सबटा अहाँ दुनू दियादनी लेलियै। आ जे दै छियै कोन साग से दुनू प्राणी खा कऽ रहै छै। तऽ आइ हिनकर शादी के साल गिरह हेतै तऽ नीक नुकुत तऽ बनल हेतै, आइ दिअ। किया तऽ आइ हमरा कते दिनसँ नीक नुकुत खाय के लेल दुनू प्राणी के काया बैठ गेल। अरे जा, बनेने छी सएह दिअ ने। हिनकर काया में लुत्ती लागे, आगि लागे, ओइसे हमरा मतलब नहि। जा जा कऽ दुनू दूरा पर जात, बुझलखिन कि नहि? कहलहुँ कि कनि दालि भात आ तरकारी आर बनेने हेबै तऽ कनि दिअ, कते दिन भऽ गेल आइ कुछो नहि बनलै। दालि जाउ भात दुआरि खेला। पर। आँय, की कहै छह नहि किछो बनलै हन? आँय, समझ मे नहि आबि रहल एक हे बेर। हे हे, कथी लए मारै छ? उठ, मारै छियै हुनका पास चलू तऽ एतऽ से मारै छियै। की करै छी? जा जा, उठ। भात बनेलियै। अरे मार मार। उठ, जो ना दुआरि पर, जो ना। हे, जा, जा। हे, हे, कथी लए मारै? अरे मार, अरे मार, अरे मार। कनिया, ये कनिया। दुआरि पर, दुआरि पर। ये एते गो राजपाट सबटा हम कते कठिन से अथी केलियै, आइ किया हमरा दुनू प्राणी के आइ हमरा भीख मंगनी आनल? हम बना देलियै ने, हम बना देलहुँ अहाँके। रे कसैया बेटा रे, कथी पढ़ा तऽ मुँह में कोच के मारि देबनि, बुझलखिन कि नहि? एकदम चुप तऽ चुप। रे बेटा, तू आइ कोन परदेश में छै आ दुनू मौगी आइ हमरा नहीं मार नहीं। जल्दी कर दे। कनिया। निकल जा। चलो ना। निकल, एतऽ से निकल। ये बुढ़वा के दमा के बीमारी से अपना आरके पटि जायत। ई सबके कते टेंशन झेलब। चलू तऽ आबू जल्दी। शादी के साल गिला गिरा रहे, एते खुशी खुशी हमरा आरके सोचलिए खेबै बैठ के आराम से लेग पीस मुर्गा के पीस, तऽ बाप रे बाप। कहलहुँ मूड नहि अपन खराब करब, बुझलहुँ? कहलहुँ कि भात तऽ बुझाइ भऽ गेलै हँ। हँ। भात हम पसा दै छियै, अहाँ मुर्गा जल्दी से लेने आबू ने। ठीक छै, अहाँ जल्दी पसाबू, हम लए कऽ आबै छी। ठीक है, जाउ। जल्दी पसाबू फटाफट। एहि बुढ़िया बुढ़वा के लुत्ती से दागि देबै, हड्डी जे लुत्ती से हड्डी नहि खायल मिलतै। हड्डियो नहि नजर आबे देबै बुढ़वा बुढ़िया के। टेंशन कैला करै छी? हँ, जाउ ने। हम आबै छी। ठीक। कते कठिन से हम दुनू बेटा के पोसलिए पाललिए आ कहलिए जे बुढ़ापा के हमरा सहारा हेतै दुनू प्राणी के, आ से केहन हमर पुतहु भऽ गेलै। हो दाता दिनकर, पुतहु दिहो लेकिन सबके, लेकिन एहन हमरा हरा शंखनी पुतहु सनक केकरो नहि दियो जे कहियो ने नीक बेचन कहियो ने नीक एक टुकड़ी खाय ले। ये आके तो कने चलो, दोनों बेटा के बियाह में मना के नहीं चलो, ये घर में नहीं बियाह करो। ऐसा बढ़िया। ये बौआ, ये बौआ। अच्छा, की भेलै? कथी लए कनै छ? की भेलै? ये बाबू, ये सामने पुता रे दुरा नहीं रहता रहे एको गो बाल बच्चा से यौ सेहा ठीक छै। आ दूगो बेटा के जन्मा के कोनो सुख सोगारत नहीं भेलै यौ बाबू हमर। चार चोटी का मारे या दोनों पुतहु। बौआ। पुतहु आ जे नहि की नहि की पुतहु एलन से हो। सेहो मारे या। बड़किए के देखने देखने छोटकियो ओहने भऽ गेलै बौआ। कथी ला दुनू प्राणी के देखै छियै या खोखी से मरै छै, ने एगो दवाई दै छै ने कुछो। एतऽ तक एक ठोप तेल जे कहबै जे लाइयो करेजा में लगा दै छै बुढ़बो के, से नहि देत, ने एगो सरफ साबुन दै छै। केना केना के या देखै छियै माँगि चाँगि कऽ धोइ छियै, चलै छै खाय लए। बाबू अपने दुनू दियादनी की करतौ जे नीक निकुत बना के खा लै छै बौआ। हमरा दुनू प्राणी के कहियो आइ तक तरकारी या कि दालि भात खाय ला कै महीना भऽ गेलै। सड़ल बेटाके फोन गलल कऽ के नहि कहै छियै? ए, बेटा के फोन कऽ के नहि कहै छ? भऽ सकै मोबाइल छै। छै हमरा, मोबाइल छै। कब आ कब कहीं फोन बेटो मिलल होय ओकरे सबमे, बुझै छियै करी। बौआ एहन टटका जमाना खाना चलि एलै, बुझियौ तऽ एकटा माय बाप जे चारिटा धिया पुता के पालि पोसि लै हे, पढ़ा लिखा दे हे, जवान कऽ दे हे, शादी बियाह कऽ दे, लेकिन चारिटा बाल बच्चा जे एकटा माय बाप के नहि पोसि पालि पाबै। बौआ ठीके कहै छी, कहियो शौख लग रहतै जे टटका खाना केहन होइ छै। अच्छा, ठीक है। सुखल बसिया तसिया सब खिया रोड पर कानै छी, लोक सब देखत तऽ की कहत? काका उठ। ए, बुझिए नहीं कथी बाबू, करती रे कतऽ बाबू। जेबै कतऽ? सुनू, घर जाउ अहाँ, घर घर नहीं, मारि पीट के चारि चोरी के मारि मारे। अरे अहाँ दुनू जाउ प्राणी ने, के हम भगा आबै छी कनि, देबै। जाउ दू चारि आदमी के लऽ के आबै छी घर पर। बौआ, जाउ, घर जाउ। ए, बड उपकार है तो। हम घर पर जाउ। आ नहीं तो हमरा बेटा के बजा दे। अच्छा ठीक है, नहि तऽ फोन कऽ दै मोबाइल छी यऽ तऽ कनि हमरा फोन लगा घर जा- दिअ। लोक सब हंसता दुसता, की कहते जे रोड पर आके कोन है। चलू, अपने जग हंसाई हो जा। आह, कते खुशबू आबै छै। हँ। सुनू ने। की कहू ने? बुढ़वा बुढ़िया ओना दुआरि पर छै, अपना आरके पूरा मजा ले ले के खाओ। लेग पीस ई है। हे? लेग पीस। आराम से खाउ ने, मजा लऽ लऽ कऽ तऽ खेबे करब, लेकिन आराम आराम से खायब, ठीक छै? कनिया। लियो। हमरो भए सबके गेलै। दिअ ने। कनिया, भूख सँ लगैया पेट में हमरा। यो। बघा लगैया करेजा में, ब्या उखड़ गेल। केन हमरा दऽ दिअ। तऽ पहिले हमरा आरके तऽ खाय देने रहै बिलाइ ने, सुघारी लागि गेल, आबि गेलहुँ। हम कहने छलहुँ ने अहाँके जे खाय बेर में एबे करतै। खाओ तऽ खाओ। मांस बनेलिए हँ। कनिया। छोड़ दियौ। कनिया। जो सुना तऽ से खाय देत ने हमरा सबके। अरे केहन करे लगै छन? छक पाथर जकाँ। देखी ना, देखी ना, केना छीने केना छीने, उठाए के फेंक देबै एहिठाम सँ। हे, एना की करै छ? अरे बाप रे भाई एला किया करे छ ओना जो खाइयो घड़ी में जा भगवान सब खा लेलियै नीक से हमरा आर के खाना पीना खाइयो केहन हमरा नसीब देलियै केहन बेटा पुतोह भऽ गेलै से नहि जानी ए पुतोह किछो खाइ अरे मारे कथी मारे छै छोड़ दिए तऽ छोड़ दिए ये की ए अपना आर के खेबै ना दुनू नजर लगा देत पेट फूल जात देखियो तऽ ओना दियो रोटी राखल छै दियो सुखल रोटी छै दियो ठीक छै रोटी दऽ के दै छी अपन खेत रोटी फुला देत ए गई ए गई ए कथी ले छी गई हमर लेग पीस खाइ दियो देखियो तऽ गई मारे छौ कथी ले छी एक रोटी ई बसिया ते बसिया कै दिन के कनिया हमरा अहाँ रोटी देलियै रोटी छै हे भगवान कनिया अपने तरल बघरल की कह खाइ छी आ हमरा दुनू प्राणी के ई नमक अरे विधाता ई दिन देखावा से पहले मार किया नहीं देला ई दुनू सुखल रोटी खाय के हो तऽ खाओ नहीं तऽ नहीं खाय के हो तऽ ओहो छीन लो बुझली कि नहीं नहीं खाइ छै खाइ छै खाइ छै ये वो ला लियो तो लो ला ला कुत्ता के दे कुत्ता के दे देबै ला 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 खाइ दी खाइ दे छोड़ दी खाइ दी कुत्ता के दे देबै लेकिन दुनू के नहीं देबै खाइ ला पेट में कुछ नहीं भेल तो तोरा आर के जो खैबी कनिया के दाइलो आर यऽ तऽ दिअ ने जे ओहिमे गुड़ि कऽ खा दालि तऽ नहीं छै पानि लबी हले हले धो दी ले तऽ अपन ले हले दालि हाथ छौ खो खो पानि और मिरचाइ नीमक हो ना तऽ पेट में कुछ भी धर लतो ये हमरा खाय घड़ी में दुनू टा अरे बाप रे बाप। कानै छै काना चुपचाप खैबी खैबी चुपचाप नीक नहीं है ला, ला। नहीं नहीं खाइ चुपचाप खैबी ना जेनाही दुनू दियादनी आई हमरा जे छै से दुनू प्राणी जल्दी खो। कते गंजन करै जल्दी छियै जल्दी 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 तेनाही कहै छियै हो दाता दिन कऽ अहिना दुनू के संतान दिहो आ जतेक हमरा करि रहल छै एकर जे छै से चारि गुना अहूँ के कर कैला कैला शराप दै छियै ये कैला दै छियै ए शराप खो ना गए रोटियों खाइ दे के लगा दे जाओ एतऽ से। हे भगवान आहा की लेग पीस छै गुदगर गुदगर बहुत खूब बहुत खूब बहुत खूब अपने खा मुर्गा भात आ सास ससुर के दियो सूखा रोटी जरल रोटी बहुत नीक बहुत नीक यौ खाय ना रुकू ना रुकू ना हम किछो खाबै से अहाँ सबके की मतलब ये आ ये धसै है केना से ने बताओ खाइ छै हमर पैसा के कि अहाँके पैसा के सही बात कही अहाँके केना धस अहाँके आँय? एतऽ बुढ़वा बुढ़िया जे सूखल रोटी नीमक मिर्चा खा रहल है एतऽ लेग पीस तोड़ि रहल है बड़ा माया लागे तऽ लऽ जाइए ने बुढ़वा बुढ़िया के अपने घर देबै हे। खुआ मलिदा रोज रोज खाइ लऽ ने जेबै तऽ की तऽ लऽ जाउ ई बेटा कैला जन्मेल के हमरा तऽ सोइरे घर में बुढ़वा बुढ़िया नून चटा के मारि लागै देलकै। छै बौआ। कैला तू जन्म देलही बेटा के आँय? एकरा समझाबै छी जे सब सुपात्र पुतोह सब रहै छै ओ समझै छै ई सब तऽ कुपात्र ई सब तऽ देखै छै केहन मलछिनिया हमरा घर में आबि गेलै से नहि जाय मलछिनी, कैला समझा रहल छियै ए कन चुपचाप ऐ, रहू बुझलियै ऐ, ने आब जे केलिए से केलिए आब अहाँ सबके कुछो नहीं कर देब आब हमर सबके गांव समाज के बारी है अहाँ सबके सजा दे के अच्छा सुनू तऽ जाओ अपना घर में लऽ के जाओ आ बैठा के खिया लऽ ए, के सुनू, जेबै तऽ सुनू, की सुनू। वार्ड एक- नंबर 13 के लऽ के लिए हन मुखिया आबे अभी वाला है सरपंच अभी वाला है सब आबे वाला है तब दुनू के पनिशमेंट मिलत बढ़िया से पनिशमेंट हाँ। मुखिया की करतै की करतै हाँ? दुनू के गांव से निकाल जेतै पंचायत अच्छा। बैठत ओहिमे बोलाबू दुनू के राशन काट पानी पकड़ सब के बोलाबू मुखिया सरपंच के बोलाबू बोलाबू मुखिया सरपंच लए के रखतै हेते हेते जे थारी थारी खा है, जेतै ई जे काज करै छै नहि करै छै हैं? अहाँके जे माय के अहाँके जे भजाइ मारत पीटत आ सूखा रोटी देत खाय लए तऽ केहन लागत से हमरा किया जेहन देतै? जेहन अपने माय बाप तेहने सास ससुर सास ससुर आइ जे कहलियै कनि दाइलो दिअ तहिया पानि लऽ कऽ देलकै देखै छियै पानि मरचाइ 5-6 दिन के आइ रोटी आइ जे छै एकरे बेटा के अथी पर जे छै ई तऽ छोहर मोहर भऽ रहल छै उहे ने कहै छी एकरा राखू किनको हिनका सबके अथी होइ छै काका एकरा छोड़ अभियो कहै छी सुधरि जाउ आ गलती एक्सेप्ट करू माता पिता के चरणों में चारो आगे धाम होई कार्रवाई है हैत। आगे जाके बहुत दिक्कत हो ककरा से मुँह लगबै छै बाबू रे ई सब बात हमरा बेटा के नहीं कहिए बौआ, हमरा बेटा के ओहे नहीं ने कहिए। आ ई सब बात अगर बेटा के पता चलते त की कहते? दुनू मौगी के जिंदा रह देब? अभियो समय है, दुनू माफी मांग लिया पैर पकड़ के, गलती बौआ, एक्सेप्ट कर लेत। माय बाप गंगा माफी समान नहि होय, सब मांगतै। माफ कर ले कर दे। चलू, एना करै छै, अहाँ सब हमर बेटा बनि कऽ एलहुँ हन एखन सहारा करै ला, तऽ ई घर घरारी अहाँके नामसँ हम कऽ दै छी आ लिख देम, आ चलू दुनू प्राणी जाम जेता, चलि जेबै, चलू। ये घर घरारी लिख दे तब नहीं, नहीं। कतऽ रहबै रोड आ पर? ठीके कहली अहाँ। रे बौआ, तो हमरा रखबा? नहीं नहीं, हटा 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 हटा, हमरा नहीं चाही। गलती आइ दिन से नहि करबै, गलती भए गेलै, कान पकड़ै छियै, आइ दिन से नहि करबै। माय, गोर लागै नहि छियै। करबै माय। हाथ जोड़ै छै, आब एहन गलती हम सब नहि करबै। कऽ दियौ। बाल बच्चा के गलती माइए बाप करै छै ने। बुझि आबि गेलै। सुबह के अगर गेल, शाम के वापस चलि आबे तऽ लोक के ओकरा भुला जाइ है ओ बात के। ठीके कहै छै बौआ, लेकिन हर गलती के तऽ बाल बच्चा के माय बाप माफ कइए दै छै, बाप, ये लेकिन बाल बच्चा से नहि बुझै छै। लेग पीस खाओ, खाओ, आइ दिन से हम तेल से मालिश कर देबै माय, खाओ। हाँ माय। खाओ। रोज जाय देवन, कपड़ो लत्ता हिनकर खींच लियो लियो। माफ कर दियो, चलो माफ कर देलियो। लियो, अपना हाथ से। जा, घर में ल जाके खिला। एनाहिते जे दुनू सास ससुर के घर में ल जाके खेती तऽ ई बात बाहर जैते। सही बात छै। चलू। जाओ। चलू, हम बढ़िया से तेल से मालिश कर दै छियै। चलू, वार्ड नंबर 13 जी, की करबै? चलू, आब जे बात कहै के छलै कहिए देले, आब सुधरि गेलै। चलो, सुधरि गेलै तऽ आब सब हाँ, आबै छै। चलू। आब सुधरि गेलै लेकिन